मिठगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, हो हो कालोली। रुक, तोरा कातमे दऽ दै छियौ, नहि तऽ अइए बैठब आ तू कहीं ऊपर से कहीं कऽ देले तब। एँ, आ, आराम से अब हमरा मोबाइल चलाबऽ दे आराम से। ये नहि सुनै छी? तरकारी आनि दियौ ने, कनिका सागो लऽ लेब, टमाटर धनिया के पत्ता सेहो लऽ लेब चटनी करला। ये कथी कहै छी? सुधरा जेतै ना। कतेक बड़का काम कर रहली, देखी ने, सुनाई दै छै? मुँहे पर मन करिए पानी लगा के सौंसे मुँह बहिर जे भेल रहै छै, सुनाई नहि दैत रहै छै। तखनी से कहै छी तऽ नहि सुनै छियै। कथी? कथी? कखनी से ओया बैठ के हल्ला करै छियै, बड़ी दूर छी हम। जा हल्ला कर छियै? कतऽ ध्यान रहैया? 24 घंटा में लटकल रहै छी। अब हमरा तऽ प्रेम भऽ गेल है ने, अब प्रेम का जोरे रहै छी। प्रेम भऽ गेल है? फेरो सरिया के मन करे प्रेम करे के, बियाह शादी करे के। अब भऽ गेलै तऽ हम की करी? भऽ गेलै? अरे मजा आबे, ओकरे जोरे खैली, ओकरे जोरे बैठली, ओकरे जोरे इवेन टॉयलेटो में जाइ छी तऽ साथे रहै छी। हम कहाँ कहियो देखलियै? के है जे टॉयलेट में जाय अहाँ जोरे? मोबाइल, मोबाइल जोरे प्रेम भऽ गेल है। अब कोई बाजल न तऽ किछु सुनाई नहि दैत रहै छै कि मोबाइल के प्रेमे एहन होइ। ए, अहाँके ओकरा जोरे प्रेम भऽ गेल हबे? हमरा तऽ कनी देर ला बुझायल कोन लड़की छौरी सबसे एकरा प्रेम भऽ गेलैया। मोबाइल जोरे प्रेम है। तऽ मोबाइल जोरे प्रेम है, बड़ बढ़िया। तऽ सीमित राखब कि वही में लागल रहबै? अहाँ नहीं ने बुझबै, अहाँ मूर्ख आदमी की जाने गेलियै हैं। अरे एहिमे सारा संसार है। ये पूरा संसार है ना, पूरा के पूरा एही में है। आ उस- मतलब घर बैठले सब चीज देखैत रहू? सब चीज देखैत रहू। कथी देखऽ के है? गीत सुनऽ के है, सिनेमा देखऽ के है, अभी ताजमहल देखऽ के है, अमेरिका देखऽ के है, समुंदर देखऽ के है, अरे जे देखबी से सब अही में है। ये तब तऽ हमरो सिखा दू ने। कनी देर के बादे खाना बनबू। सुनू ने, हमरो रंग बिरंग के गीत सब निकाल के देख के सुन के सिखा दू, सिनेमा देख के सिखा दू। कोन जरूरी हॉल में ढुआ खर्च करके सिनेमा देख जाए की? अरे तऽ अहाँके मोबाइल छिट्टे है तऽ ओहिमे चलबो पड़ै छै ने। देखियौ, ई है ने। अब एना के ई केलिए। अब देखियौ, यूट्यूब देखऽ के है ने? यूट्यूब के ई चाही ललका। अब एहि पर क्लिक करबै। हैं? हाँ। अब देखियौ, देखलिए केहन डांस है। हाँ ये हैं? हाँ। अब कोनो हंसी मजाक देखा के है। हाँ देखियो आ जेना हमरा अंग्रेजी में सर्च कर नहीं आले तब अंग्रेजी में सर्च के तो बोल के बोलो सकै छी बोल के कहियो ना सोझे कहबी तऽ केना होतै कुछो अब दबेबी तब ना। अब देखियो अब जेना कॉमेडी देखा के है ना हुक्का लोली देखबै देखबै केला कहै छी कहियो ना हुक्का लोली। अहाँ कहलियै सब चीज देख सकै छी। आ तो खाली कहियो ना हुक्का लोली। ए नाम मात्रे कहबै। हाँ हुक्का लोली। देखली? हाँ अब देखैत रहू। अब देखियो अब जेना फेसबुक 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 अभी है? नहीं तो कुछो नहीं अभी हमरा सिखा दै छी अहाँ ये नहीं अहाँ। अब देखियो फेसबुक जे है अहाँके खोल खोल देने छी तऽ नहीं नहीं कहियो नहीं चलबै छियै। अब देखियो अभी फेसबुक ई एफ है ना। हाँ अब ए पर क्लिक करियो हैं। हाँ अब क्लिक के लिए हाँ अब देखियो अब कथी सब अलै हैं अलै। हाँ हाँ हाँ। अब एकरा एना एना करी जाओ हाँ ओहिमे देखी जाओ जते रंग बिरंग के चीज सब कथू होते दुनिया में तो एहि पर आबि जाइ है। हमरा एगो फोटो दऽ दू ना तऽ सवेरे सवेरे देखियौ ने हम स्वीट उठ के कते मेकअप कर लेली है। हाँ एगो फोटो खींचै छी खींच दू ना। आप रुकू ना खींचै छी ना। हाँ अले सुंदर। हाँ बड़ सन के अब एकरा फेसबुक पर केना धरबै? फेसबुक पर हाँ देखा एकरा एना क के हाँ एकरा ऐसे एकरा उठेलिए। हाँ एना क के अपडेट फेसबुक में मारि देलिए अपडेट देखियो अले अभी पूरा संसार में लोग देखता है सब हमरा देखतै सब देखत ये अब तो देखबी हम और से निमन निमन मेकअप करबी काइल से आ रंग बिरंग के फोटो खींच के धरबी खेत में जाबै। हाँ हाँ आ सरसों के फूल वाला फोटो खींच के धरबी। हाँ एकदम लाइक सब आए ठीक है। हाँ अच्छा देखियो कते सुंदर फोटो है। आइए तो एते दिन से केला सिखा छलियै भूख लागि गेलौ? तहूँ देखबे नहीं बुझा ओकरा भूख लागि गेलै। भूख लागि गेलै? हाँ तो खिया दियौ कुछो। दै छी सेव काटि के देबै रुकू ने पहिले हमरा ई सीख दू ने तब खाइ देबै। तब सिखा तऽ देली तऽ हमरा कनि टॉयलेट लागि गेल अहाँ ताले चलऽ। ठीक है जाओ। गजब चीज ही लेकिन एना केलियै ई गूगल पर दबेलियै ई गूगल पर दबा देलियै यूट्यूब वाले ये हम तो सीख लेलियै। है भानसा बनलै? माय रुकू ना डिस्टर्ब नहीं करू ना कनी देर। बाप रे बाई कथी के डिस्टर्ब होइ छै? खाली मोबाइल में डिस्टर्ब होइ छै भानसा नहीं बनत छै धंधा कार नहीं होता है। माय कते अहाँ कच कच करै छी रुकू ना। पहिने भानसा बनाबे तो कच कच उच कच नहीं होइ छै बुढ़बा अथी खाए लागी। भनसा बन जते अहाँ टेंशन नहीं करू ना माय। बाप रे बाई की करते ये सब खाली मोबाइले में लटकल है। तू भानसा नहीं करबा धंधा एगो कोनो काम पड़ल छै वही जे पड़ल छै ओ सुगा है भूखले। माय अहूँ के सिखा दै छी। हम नहीं सिखबै तोरा तू सब सीख दोनों दिनू छै तेने। अहाँ के बेटा हमरा सिखा देलक माय ओइमे सुनू ना कहै छी भजन कीर्तन राम रामायण सब देख सकै आ छी। धंधा करिया होता है भजन कीर्तन होती है वो होती है धंधा नहीं होता है। माय अहाँ ताले कनका किचन में चलू न हम हे अबै छी। भगवान वो बुढ़बा देखा दे वो किच किच करते ये सब भूखले तुखले ये सुन करते। माय सब दिन तो हमी खाना बनबै छी केनका यहाँ देखियौ न आइ पहिल दिन है हमरा एकदम हाथ साफ कर दू। तो बाप के बजा ले मतार के बना ले खाना बना तो तू दुनू के पलंगरी पर ओहे आइए ओहने बजैत रहै छै बाबा ओहने बजैत हम जाइ छी बुढ़बा के कह। ये तब सब दिन एगो के फोटो धरबी एहिमे। कथी कथी करे छै कथी उसे देखियो कथी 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 भन भना जाइ छी अहाँ? की बात है, खाना उना नहीं भेलैया? कथी खाना बनत? एगो तऽ रहल छौड़ा मोबाइल में भीड़ ले ही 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 घोड़ा लेखन करे, आ अब कनियो वही पर भीड़ गेल, ही ही आई हब उहे मोबाइल चलबैया। कथी खाना बनत? अपने बना के खाओ। अपने बना के खाए? हाँ। आ मोबाइले में लागल है सब? हाँ। तो अहाँ कथी करी, अहूँ बना दीजिए कनिका। हाँ, हम ही अब बना देब कि अब उ सब मोबाइले में भीड़त, अब हम ही नौकरनी बनब कि चलू ना, जाओ अहाँ कर, आरो कते अहाँ भूख करू। लागल हबे, चलू। चलू। ठीक भऽ गेलै। कोन ओहि मोबाइल के बीमारी भऽ गेलै? ने ससुर देखै छै, ने भैंसुर देखै छै। मत ओघरा एकरा देने है झप्पा के नहीं देने, न ससुर से एक रत्ती लाज नहीं करै छै। ई तऽ खाली गोरे झाड़ैत है तऽ ओकरा कतौ कहबे नहि करै छै। खाली गोरे झाड़ैत रहै छै, ओकरा कुछो नहि कहबै अहाँ। ये कनिको दिमाग है कि नहीं है, हैं? कहाँ चलि गेलै सोच विचार? एकरा दिमाग रहतै? एकरा कुछो दिमाग नहि छै। एकरा मतारी बाप होय सिखै नहि से मोबाइल चलैये ससुरा ने आ टांग झुला कऽ कहिये। बेर कतऽ से कतऽ गेलै, भूख लागल है अभी तक ले। टांग झुला कऽ खानो नहीं कहिये, बनल के नहि सिखै नहि आय। एके रति तो देखऽ लगली, एक दिन माइकिन का बनाइए देती तो कथी होइते? एक दिन के बात है, तू घर बनेले फेर हम एक दिन के तोर बाप के नौकर छियौ। तोर बाप ले ले हमरा, तोर मतार ले ले हमरा, मतार के बचा ले, हम नहीं बनाऊ। हाँ, ए, कथी लए झगड़ा करै छै? हो चुप बंद कर दे, सब चढ़ा के धऽ देली आ हमरा पूरी पर अथी कऽ के धऽ देले। बाप रे बाप, हमरा बाथरूम नहीं करऽ देलक ई सब। आ ई सब बात जे करे तू सही। एक रति खाली माय के कनी बना दियो, आई फर्स्ट दिन किनका सीख लेती नी मते। आ देखियो आई कते बड़का झगड़ा पसारने घर में। सीखा जाही ना। आ कथी सीखा दिया? सीखा दही, दाल भूख भात लागल हबे। सीखबे कि मोबाइल में सीखबे? तू कर भनसा। एना करू ना माय, ठीक है कहे बना दियो ना। ये हम केना बना दिए कनता? अरे कैला नहीं बुझी छी बात? हमरा अहाँ सिखा देलियै, हम जे ठीक से नहीं सिखबी तऽ बिसरि जेबै कि नहीं बिसरि जेबै? बेसी पढ़ल लिखल नहीं छी हम, हमरा केना याद रहतै? अखन तऽ हम केना वही ने हम कनी झगड़ा भऽ गेली तऽ सोझे उठलियै चलि एलियै। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।